लागि जाइ है। कल कहलियै जे कनिका नजदीक घरमे दियौ तऽ लऽ कऽ धर। अरे काकी। हँ, कहू। सुनलियै कहाँ अहाँके बेटी के फूलो के धमकी अबै है, पत्रकार है तऽ। ये की कहू, ये हमरा घरमे बड़ बड़ लीला है। नहीं, बहुते पत्रकार के अबै तऽ ओहिमे फूलो के नाम आयल कहाँ दना। हमरो टोला में मारे हल्ला भेल। ये एगो ककरा ने ककरा कोनो नेता वाला के कोनो न्यूज त्यूज छपलकै कि की केलकै, ओही दिनसँ हमहूँ देखै छी आ मना करै छियै छौड़ीके, नहि बुझै। अरे काकी, सुने रही एक बेर आर आयल रहे धमकी तऽ कुछो नहि भेल, नीके सुखे रहि गेल। एहि बेर फेरो आयल, लड़की कनि बचि कऽ रहै चाही ने। हाँ। सही बात कहै छी, हम मना करै छियै, छौड़ी नहि मानै है। बियाहो दान नहि भेलै अभी, आ कोनो केस में फंसि जेतै तऽ बियाह नहि करतै कोइ। जाइ छियै कहला, की कहै छै? आ एगो कहै छै न्यूज छोड़ि दही, तो घरमे जानोके बैठ डर है ने। तऽ बात नहि, पढ़ल लिखल है, कहै है जे करै छी तऽ कर। गुंडा सुंडा के बारे में जे लिखै है आ उ लड़का सब निमन होय आ कहू जे रास्ता में कहियो कुछो कह देलकै। तब ये से हम ओकरा 4 दिन जाइए नहि दै छियै। आब कतौ गलत काम होइ है, कतौ कोनो गलत बात रहै है तऽ एकरा सबके नौकरिए से है है जे सबके जानकारी देबऽ वाला। अपनो दिया सोचऽ पड़लै ने। ठीक है, कहै छी कनिया, हम जाइ जाउ छियै कहऽ। समझेबै नहि तऽ। ठीक है, जा। आइ नहि जाइ देबै, हमरा मन धक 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 करैया। ओते पढ़ा लेलियै से कोन बड़का भारी काल हम कऽ लेलियै? कहैत रहियै जे नहि पढ़ब, या पढ़ि लिख लेलकै तऽ ओकरा जे सही बुझाइ है से करै। एहि बंगा बेटा आओर क्या कथी है, ओ जैं तैं दारू पीबै है, गाँजा पीबै है, सिगरेट पीबै है, आ हमरा बड़े डर होइया। आब नहि हम एकरा जाइ देबै। जाइ दिया गे। गोर लागि। गे, कतऽ जाइ छै? हमरा एकटा बहुत बहुत बड़का न्यूज मिलल, एकटा लड़की के इज्जत लूट लेने है। ओ बात से, ओ बात से नहि हम जनै छियै। तो घरमे बैठ, तो नहि जो, हमरा मन बड़े डर करैया बेटी। कुछो नहीं है तो माँ। जकरा पढ़ेलियौ तू ही छै एगो सहारा हम, आ तोरा कुछो भऽ जतौ तऽ हम नहि रहबौ बेटी। कुछो नहीं होतो। देखी माँ, तू अपने छोटे से सिखैने छी ना कि जे सत्य बात में चले, सही बात में चले, ओकरा कुछो नहीं होते। से तऽ तोरे नहि बात होतै। पर हम चलै छियौ से ना। तऽ नहि होतै, लेकिन अखन 4 दिन घरमे बैठबे तऽ की भऽ जेतै? आँय? ला मोबाइल निकाल, हम कहै छियै मालिक के फोन कऽ कऽ 4 ए, दिन छुट्टी। हम तोरा गोर लागे छौ, काल्हि से हम नहीं जेबो, लेकिन अखन हमरा जायल जरूरी है। एकटा लड़की के इज्जत के सवाल है, कही तऽ। केना तू मनाबी? तू तो एकटा महिला छी, हमहूँ एकटा महिला छी, तू महिला के बात नहीं बुझबिही? आ बुझल ओकरा बात। ओकरा इंसाफ दियाबऽ पड़तै। लेकिन ई समाज के, ई दुनिया के लोग सब मारकुन के खराब है। ओकरा सबके बारे में तू नहीं सोचना, बुझली? तू खाली हमरा पर विश्वास रख आ भगवान पर विश्वास रख, कुछो नहीं होतो। ले, हम जाइ छी, हमरा लेट हो गेल। ले माय, जाइ छी, चिंता नहीं करिहे। आ गाय गा, बच के जाइए गाय। की करू, कुछ ना पूरा यह बात नहीं बुझे, मन अदकल है हम। हे भगवान, हे देवता पितर, हमरा बेटी के रक्षा करिए, कोनो कुछ के कलेप नहीं होई हमरा बेटी के। चाहे रहल है डर से मन हमरा। सब वेट करी गाड़ियो नहीं भेटै है। रिक्शा, रिक्शा, हे भगवान, लेट भऽ गेलै, बस बितेबो करतै। रिक्शा। ए रुक, ए छोरा साहब, एकरा मर्डर कर दे। ई बेटी पत्रकार जमबै ना। के छी अहाँ सब? के छी? सर के टांग तोड़ दे। तू कान बेसी उड़ै छी। हाँ। बड़का पत्रकार बनि गेलै। है छी अहाँ सब? चुप। हमरा नेता के बारे में तू खराब खराब बात लिखबी? ए पत्रकार, तू हमरा बारे में जते लिखने छली ना, आब लिखना बंद कर। हम तो सत्य बात लिखली, अहाँ करप्ट छी, अहाँ भ्रष्ट छी। ए चुप। गोर लागि गेलै। रे छोरा सब, एक टांग तोड़ दही। हमरा एक 6 महीना लड़की- पड़ते घर में ने तब अपना सबके सब काम भर छोड़ दियौ हमरा, अहाँ सब गलत कर रहल छी। हमरा एकटा लड़की के इंसाफ ए, कराबऽ चाही। कथी मुंह देखे छी? टांग तोड़ ले। छोड़ दियौ। आ! की? हमर पावर पता चलो तोरा, कते में पावर। हमरा छोड़ दिया। तोरा छोड़ देबो, मार दियो। नहीं। ए, की करे से कहू ना। ए, एकरा जान से नहीं मारबे का, जिंदे छोड़ दई। हमरा जान से डर नहीं है, बुझली? तोरा जान से डर नहीं होने, तोरा मतार बाप के तो डर होने। तोरा घर में जाके सबके मर्डर कर देबो। नहीं, हम कुछ नहीं लिखबो, हमरा गोर लागे छी। बुझ लेगा आप कथू नहीं लिखिए। ए, कथी तक चल चल। My God! हे भगवान, सब काकी एते बड़का सजा दे देले। जब तक बेटा मम्मी बोले तब तक बेटा तेरा है, जब तक बेटा मम्मी बोले तब तक बेटा तेरा है, अब तेरा बेटा डार्लिंग बोले अब तेरा बेटा मेरा है, अब तेरा बेटा डार्लिंग बोले अब तेरा बेटा मेरा है। कहै छलै छोड़ि के रे सैंडल नया किन ले अभी भितरी घर के धऽ ले तऽ बात नहि बुझी, दिमाग रहै तब ने। हेलो आँय कतौ छै गे फूला, कथी भेलौ? कह दैया गे दैया गे, कहै छलौ तोरा जे तो नहि जो बात बुझ, रुक रुक वही हम आबै छी। ये लवली ये भौजी फूलो के जे धमकी देने अथी के लके पत्रकार सबके कथी कथी के लके होई है, अपना सब समझाबे गेलै तो सब नहीं समझे, कुछ कर देलकी तो से तो गेल बिरनी के कोता खोता में हाथ दियाला, बुझे पत्रकार छी हम। से तो ओते ओहन ओहन पत्रकार कते है तो नहीं आ है उ तो कते। अपना के बुझ कते बड़का कलाकार भ गेलै हम, केहन केहन नेता के बारे में जाय छापत नहीं मरतै। आजकल के जमाना कते खराब छै, नहीं देखै छी दुश्मनी कऽ ली खराब पे गे my, देखियो न ओकरा आइ निकाल कुछ न कुछ भेले है फुलक के। अपना सब काकी के गेल छलियै कहे समझाब हाय लवली गे दैया गे, हमरा बेटी के मार के फेंक देने है रोड पर कतौ ये के वे गुंडा सब कहलक बेटी के मार के चलो नहीं वही गे गोटा के तोड़ देने। हम आके कहलिए तभिए चलो चलो चल चला करका ओकरा उठा कल छी गे बेटी गे, कौन चलिया नहीं जो बेटी नहीं जो बेटी बात नहीं बुझला का हमरा कनिया आइ दौड़ के चला है। चलो चलो गलती काकी वही के लिए और कोई नहीं। ये हम कथी करबै, ये पढ़ल लिखल है तो ये अपना मन से अपने कल क्या बेटी हम रोकै चलिया नहीं जो नहीं जो हम कहै चलिए अहाँ के कोन जन्मक पापी एकरा के हारे है गए गे कोन के मारल के के पीटल गई एकरा गए कोन अब टिकट रहे या चल गेल गे बेटी। फोन आयल तऽ हमरा मन बरद के लागल केना के मार के फेंक देलकै या गए गे दैया गे दैया गे बेटी माय गे गे माय गे टांग तोड़ देने गए माय टांग तोड़ देलकै, आब हम केना काम करू? कोई चलुआ तोरा दुश्मन सब लागल हौ नहीं जो बजर खसै है धक कुकरम करै है पूरा समाज में, आ न्यूज केना तो लिख देली तै लागी गे। तैयो झंझटिया है की माय तैयो हम नहीं छोड़बै, टांग तोड़ देलकै तऽ कथी? गई चुप आँय? रह, गई चुप हमर हिम्मत नहीं तोड़लकै, गे। हम लिखबै गई लिखबै हम। गई तो हमर सहारा छै, तो चलि जेबे तऽ हम केना रहबो बेटी? ऐं? केना कर, अखनी चुप रह, अखनी चल हॉस्पिटल। कनिया के कनिया के धर धर कनिया पकड़ हमरा बेटी काम करे क्या बेटी गे। आब आ आस्ते से आस्ते से बाबू बाबू ना सोना ने निमन से पकड़ा है गई दैया गे। ओ टेम्पुल वाला ओ दौड़े जा जाओ के बेटी गे। ठीक है का कोनो देखै छियै सहारा के बेटी। ठीक है दैया गे। पटल ओ पटल टेम्पुल वाला हाँ, रुकाओ हाँ, रुकाओ चल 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 उठ बेटी गे। ठीक है बेटी गे। हे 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 आस्ते से उठा। दम दे दम दे दम दियो दम दियो लग पकड़ा कर लाओ लाओ हॉस्पिटल ना चलो हॉस्पिटल। हमरा बेटी के गोड़ तोड़ देलकै नेतरा या कथी द न्यूज में छापि देलकै तै लागी कहू तऽ पत्रकार भेनाइ ओते बड़का पाप है। कनि घुसका बना है कनिया घुसका बना। भऽ गेलै काकी एहि ना बैठा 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 जल्दी से चला हो टेम्पुल वाला चला चला चला। नमस्कार, अखन अपने सभी वीडियो देखलियै, केहन लागल? ई वास्तविक बात छै, यदि कोनो पत्रकार यदि हमरा अहाँके न्यूज पहुँचबैया ओ समाजके लेल नीक काज कऽ रहल छै। पत्रकार छै तखने कोनो जे कोनो घटना होइ छै तऽ हमरा सब लग पहुँचैए आ हमसब ओहि चीजसँ ओहि घटना होबऽसँ पहिले सचेत छी, अपना आपके बचबै छी। तऽ एहन काज बिल्कुल नहि होबक चाही जे पत्रकार ऊपर हमला केओ करै छै, कोनो बात होइ छै सीधा मारलक। पत्रकारोके एकटा उहे इज्जत देबाक चाही जे सबके दै छियै। हँ, आ पत्रकारो सबके एकटा गलती जे केहनो बड़का घटनाके पैसा लऽ कऽ जे अपने सब गुप्त रूपसँ राखि लै छै सेहो नहि होबक चाही, तखन लोक अहाँके मानत। तऽ लिअ, एकदम न्याय मिलबाक चाही सबके, इंसाफ मिलबाक चाही, सत्य तथ्य बात अगाड़ी आबक चाही बस। जँ वीडियो नीक लागल हैत तऽ हमर सबके वीडियोके शेयर करब, लाइक करब, कमेंट करब, सब्सक्राइब करब, बेल घंटी के जरूर दबा देब। नमस्कार।